आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया। से ई मिथिलाके नेहाल होइत हमरा लोकनि एखन धरि गीत संगीत वा इतिहासेमे सुनैत आयल छी, मुदा आइ ठीके मिथिला नगरिया नेहाल भेल अछि। ई दृश्य देखू, दृश्य जानकीक जन्मस्थलीक अछि, मने पुनौरा धामक अछि। नव कनिया जकाँ एहि स्थलके सजाओल गेल छै, कारण आइ एहिठाम जानकी मन्दिरक न्योँ राखल जायत, मन्दिरक शिलान्यास हैत, भूमि पूजन हैत आ से एहि लऽ कऽ सबटा तैयारी कऽ लेल गेल अछि। बस किछुए क्षणक बाद एहिठाम केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आ बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार सहित देश विदेशसँ आयल मारिते रास साधु संत सभक उपस्थितिमे मन्दिरक न्योँ राखल जायत, पूजा पाठ कयल जायत। जेनाकि हमरा लोकनि जनैत छी जे एहि स्थल पर अयोध्याक राम मन्दिरक तर्ज पर जानकी मन्दिरक निर्माण कयल जेतै आ बताओल जा रहल यऽ जे 11 महीना अर्थात मोटा मोटी 1 सालमे एहिठाम मन्दिर बनि कऽ तैयार भऽ जायत। से समारोहके लऽ कऽ सीतामढ़ीसँ जनकपुर धरि मने सगर मिथिलामे उत्साह आ उल्लासक माहौल छै। बता दी जे ई ऐतिहासिक क्षणक साक्षी बनबाक लेल जानकी जन्मभूमि पर अयोध्या धाम आ जनकपुरक अतिरिक्त देश विदेशक कोन कोनसँ साधु संत सब पहुँचल छथि। मने अयोध्या, काशी, जनकपुर आ दक्षिण भारतसँ आयल संत लोकनिक जय सियाराम के उद्घोषसँ पूरा सीतामढ़ी परिसर भक्ति रसमे डूबल लागि रहल अछि। जनतब दी जे शिलान्यास स्थल पर मात्र साधु संत लोकनिक प्रवेश के अनुमति देल गेल अछि, मने मात्र 200 गोटे शिलान्यास स्थल पर रहि सकै छथि वा हुनका रहबाक अनुमति देल जेतनि। ई जे पुनौरा धामक अपने लोकनि सजावट देख रहल छी से पश्चिम बंगालक कोलकातासँ आयल कारीगर लोकनि द्वारा निष्पादित कयल गेल अछि, जाहिसँ ई दृश्य, ई स्थल अत्यंत मनोरम भऽ उठल अछि। बताओल जा रहल यऽ जे गृहमंत्री अमित शाह 2:40 पर एतऽ पहुँचता आ लगभग 20 मिनट धरि पूजा अर्चना चलत। से एहि कार्यक्रमके ऐतिहासिक बनेबाक लेल सुरक्षा व्यवस्था सेहो दुरुस्त अछि। पूरा क्षेत्रमे पुलिसक तैनाती कयल गेल अछि आ 5 किलोमीटरके रेडियसमे सुरक्षा कवच बनाओल गेल छै। मने कुल मिलाकऽ आजुक दिन पुनौराक लेल, सीतामढ़ीक लेल वा ई कही जे समग्रतामे सगर मिथिलाक लेल ऐतिहासिक अछि आ से एकरा यादगार बनेबाक लेल शासन प्रशासन दिससँ सेहो जबरदस्त तैयारी कयल गेल अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। जय सियाराम।